कहलियन गे आ मेहमान के देखी। की भेलै मेहमान यौ? जा। कथियो ओकरा से पूछियो, हमरा से की पूछै छी? बैठू मेहमान पीढ़ी पर। आखिर भेल की दाइ? कैला आएलो अंगना में, कैला आएलो? कनको लाज भी नहीं होय एकरा। कैला आएलो अंगना में गे माय? की भेलो, बोल। गे माय, गे my. की भेलै आखिर? किया ते कानै छै मेहमान? ओना उदासी भेल छथिन। बजियौ ने, बजियौ ने मेहमान। की भेलै? घड़ी घड़ी अहाँ के बेटी हमरा से मुंह फुला लै है। कोनो न कोनो बात पर हमरा से केने में निकलै है। का बुझलियै कि नहि बुझलियै? जा दाइ, कहै छै शेर से के दू बे के दू प्राणी में कथी बात जे टना मनी हरदम झगड़ा झाटी रहै छौ? बात कुछो नहीं है। ई तिल के तार बना दे तेहन मनसा है करपुटर। हम तिल के तार इएह बनबै सब होइ छियै, छै हाँ। मेहमान। जा, आँय? की भेलै देखियौ। कही तो ई 2-4 दिन में होली सन के पावन आवे वाला है। से हम कहलिए हमरा साड़ी आइन दे एक पल्ला, रंग अबीर सब आइन दे। होली दिन आते माछ लाब, मांस लाब, एना करब, ओना करब, ताही ला बोलो हमरा पैसा कौड़ी नहीं मेहमान, है। कोनो गलत बात तऽ नहि हमर बेटी कहलकै। लोक के साल भरि के होली पाबनि छै, आही मे ने लोक के जे छै जे जुड़ै छै से नीक नुकैत खाइ छै। तऽ एगो सही बात साड़ी कहलकै से बुझलियै, लेकिन पाइ रहने पर ने यहाँ जे छर महर करबै। तऽ आ देखियौ। पाइ नहि रहतै तऽ कतऽ छर महर करबै अहाँ? मेहमान, ए? तऽ फेर काम काज जे करै छथिन तऽ फेर पैसा सब नहि होइ नहीं छै? रे my, काज पर नहीं जेते, काज पर नहीं जेते। घर में रहते घुस के मुख टेकनाजी करते, घर में घुस के कामे नहि करबै तऽ पाइ कतऽ से आयत अहाँके? आ इएह बात के चलते लड़ल हन, हमरा ओतऽ पर लड़ल हन आ ओतऽ से भागल भागल लगी। देखै छियै कोना मस्था में एलियै हमर हन, बेटी- लुंगी पेरना है, चलि एलियै। मेहमान, कोनो गलती नहि हमर बेटी नहि कहलकै। आँय, एहन शरीर छै ने तब जे नहि कमेथिन खैथिन? देखथिन तऽ आइ पबनी तिहार में आइ साड़ी लऽ कऽ होली खेलतै। कनि एगो नीक साड़ी आनि देथिन रहे, कनि कहि कनि एकटा पर रंग अबीर सब होइ छै से आनि देथिन रहे, कनि माउसे आनि देथिन रहे, कनि कहि पर सेवइये कनि। सब ई सब बनैते रहे। अखन जुआनी है, कमैते खटैते, एना केने दुनू प्राणी रहतिए कि देख पड़ोसी जड़ मरते। आ से हमरा कुछो नहीं आइन दे, हरदम तरसा दै है। तब हिनका सनक मरद देखै छियै? लोक के कमा कऽ जे छै से राति दुना चारि चारि गुना लोक करै छै। देखियौ माय, हमरा पास जे पाइ रहतै उएह हिसाब से हम घर के मेंटेन करबै। ई नहि कि दोसरा पनीर खाए है तऽ हम पनीर खरीदे खा लू। कथी एहन काम करे? नहि करै कथी छै। करे? दू प्राणी बीच बीचमे छै खेबै ऐसे यौ। छोने फुरा बीच बीचमे खेबै कि नहि खेबै? दू प्राणी छै ऐसे ने घर में जुड़े है के मैं कही त नहीं एगो कोनो गहना गुड़िया आइन दै है, नहीं कुछो हमरा आइन दै है। दोसर भौगी सबके देखै छी से जे कमाई है, मंगलसूत्र, झुमका, पायल सब कथु बना बना छमकबे है। आ हमरा बाल नहीं बच्चा, अकेले हम, अकेले उ दुया प्राणी छी। आ से कुछो ना। देखियौ माय, कोनो बात जे होइतै तऽ श्याम बाबू मिल कऽ ओतऽ बतियैतियै, विचारतियै जे आगा की हेतै आ की नहि हेतै। ई एतऽ छमय के नैहरा किया एलै? आइ अहाँ अहाँ भैपुर देबै? कथी भैपुर? तऽ छठि में जे कहलियै ओहने छठि में हमरा साड़ी खरीद देलको नहीं खरीद देलको, हम काइन तक। मेहमान, कहलखिन कि से हम अहाँके बेटीके, हम कहलियै छठिमे आबऽ देथिन तऽ कहलखिन नहि, सबटा एतै कऽ धऽ देलकै हमरा। सब कोई गेलै घाट पर, हम घर में बैठ कऽ कानी, हम घर में बैठ कऽ कानी। मेहमान, तोरा ओनाहिते कननी भेने हौ। मेहमान, कोनो पर पबनी आबै तऽ जब तू कोने नहि छै, माय, कहि दही। लड़ाइ नहि कोइ छै तऽ तू कहि दही बजर खसुआ के चल जेतै। ई उचित नहि भेलै। पबनी नहि अनदिना किछु दै छथिन ला कऽ, तऽ कमसँ कम पबनियो तिहारमे तऽ देथिन। हमरा बेटीके जे मोनके बात छै से पूरा कऽ देथिन। आँय? अरे, नहि आनि कऽ दै छियै तऽ यहीं अहाँ एकरा भरे पूरे छियै। देख। खेबा खर्चा यहीं जोड़ै छियै। मेहमान, ई बात के बजलखिन? नहि दै छै तब ने बेटीके लेके लोक साड़ी यौ। बियाह करै छै तऽ सब दिना जे छै से हमही दे माइए बाप दै छै। आँय, ओतऽ तऽ फेर ससुरारिमे फेर अहाँ कथी लए छियै? अहाँ की करै छियै? अहाँ देबै ने? दै छियै, लेकिन क्षमता के हिसाब से। ई कहतै ज्यादा हमरा जे पर खर्चा करू तऽ हमरा ओते रुपया पैसा नहीं है जे हम फालतू के खर्चा केने घुरबै। मैया गे मैया, एना में झगड़ा जटिल हेतै दाइ, एने आ। हम नहीं जेबै एकरा घर, कहि दे चल जेतै कर फुट्टा के। नहीं जेबो तोरा जरे, हम कहि चल जेतै। बैठ, कहलियौ रहिया की? बापे के देहरी पर रहिया। कथी बापे के सब देहरी लेबही? पर। कह, कथी सब, कथी हम सब? कहाँ कुछो कहलियै? एगो साड़ी खरीद देब, रंग अबीर सब खरीद खरीद देब। देवर सब जे अइतै ओकरा सब जरे हम नहीं खेलबै, उ सब लगेतै हम मुँह तक टुकुर टुकुर। आगे दाइ, ई बात तऽ ठीके कहै छी। आ बड़का देवर जीजा से कहने कि आइ वहाँ घरे होली खेले। मैया गे मैया, तऽ हुनका लए तऽ नहि है 1 किलो तऽ आधो किलो मांस तऽ अनबे तो करबी। अहाँ कही ने से वाला बात, कही तऽ कनी। कहलियौ जे एना करलासँ केना चलतै, तऽ केना समझा बुझा कऽ रखती। नहीं बुझे वाला हो, नहीं हम जेबो, कहि दही चल जेतो मर्दबा के। माय गे माँ। दाइ, एते डंटा बजा देबही, प्रचार कऽ देबही, ओ नीक हेतै? यहाँ ने टोला मोहल्ला के हाँ? लोग की कहतै? उ सब जे तऽ फल्लाँ एकदम के खराब बेटी कर। जमाए की कहै छै? रोड पर की कोने? तो हम की कहिए करी? प्रचार तऽ अहाँके बेटी कऽ रहल हन, प्रचार हम कऽ रहल छी? जेहा प्रचार। कहतौ सएह मे नहि चलऽ पड़तौ। कथी हम गलत कहै छी? एक साल पर पाबनि अबै है के आ आ कथी हम गलत कहै छियै? ले हमरा तऽ जे छै से की करियै, एगो रहै खस्सी तऽ वएह बेचलियै हन आ तऽ देलियै हन आ किछु कर्जा वाला सबके आ किछु होली लए पैसा रखने छलियै, तऽ देखै छियै रुक। कथी देखै छी तू? किछु तू पाइ लऽ ले। हमरा पैसा कैला देबही? कैला देबही? मर्दवा के कमाई में घुन धऽ लेने है, घुन धऽ लेने मर्दवा के कमैनी में। ओकरा एनाहिते मेहनत करे ला कोढ़िया जेते रहै छै खाली घर पर बैसल। से तू कह ना, आय दू प्राणी छली, अखन के है? देखै छी ने, 3000 देलियै हन, ओहि लाल काकी के छलै आ जरलाही काकी के, ओकरा दऽ देलियै आ 2000 रुपया रखने रहियै। रुक रुक, मेहमान आ, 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 के मिलो। जाइ छै मेहमान। फेर मेहमान छुआइए। भगले के ना भगले, मार पड़बो हम, मार पड़बो। 500 आइ कहाँ गे लेतै? तो नहि रह हम ससुरार नहि केना कहै गोर लगै छी, 500 हमरा दे, गोर लगाई बाबूजी, गोर लगै छी। बुझा 500। मेहमान रुकथिन ने। 500 में देथिन ना? अरे होली के खर्चा बर्चा निकलि जेतै। जाय 1500 रुपैआ लऽ कऽ जो आ तब जे छै से जीजाजी अयतौ तऽ कनि मांस आर लऽ लिहें, एगो साड़ी लऽ लिहें, रंग अबीर आर कऽ लिहें। एहि 500 रहऽ दही, जाइ छी। मेहमान सुनथिन तो मैं अगर खिच छीन लेलकै और मैं के हाथ से पैसा गेल नहीं, लज्जा बेलज्जा के कोई मेहमान होली के किछो नहि खर्चा छै निकलि घरमे। गेलै। आइ मंगनी के गोर लगलियै हन? आइ अहाँके बाबू माय के आइ गे माय। मंगनी के कते मंगनी के भगल भगल सब, तो हम होली में तो नहीं रहबा। नहि गे बाबू, कहले जो बाजार कऽ ले। एतऽ जे रहबै तऽ ओतऽ के होली के मनेतै? चलू, 1500 बहुते भऽ गेलै। ओहिमे 1 किलो खस्सी के मीट आ जे है आधा किलो जे है मांस लऽ मछली लऽ लेबै, बस भऽ गेलै। मेहमान सुनथिन, हमर बेटी जेतै बाजार से अपना जे किछु आनि लेतै, ई जाथिन आ हमर बेटी एतै तऽ होली के परात भने अयथिन तब बिदारी कऽ देबै। नहि नहि, हम दुनू प्राणी चाहै छी ओतऽ रंग अबीर खेली ना। श्याम बाबू के जे रंग बाबा की हम होली खेले में उ अच्छी बात होइ है का, आ एतऽ पर उ जे कोनो जीजा फीजा आबि जेतै तकरा संग में डर लगै है। ए चलू, ए चलू, चल। कलाम जा। नहीं, रह दियो ने, जते होली के बाद। आब की करबी ला, आब जब कहि रहल छौ जे चलै ला तऽ बुझै छी टेंशन से अगर कुछ बाते रहै तऽ जो आ होली के बाद बाप के भेजबो, होली के पराते भने ओ पुआ आर लऽ कऽ तब आबि जइहे, मेहमान तऽ कऽ देथिन बिदागरी। ठीक है, तू कहै छी तऽ जाइ छियो। ठीक छै, जा लेकिन दियौ। कहि दही सम्हल के रहते। हम समय के रखबै। मेहमान। हैया लिअ। लेकिन ई उचित इहो नहि। 500 राखू आ खर्चा करब। नहीं दीदी, जो छाती तोड़ के लिखो। बुझियौ। जाइ छियो। जो। हर जगह जे जीत जाइ छी बुझली, लेकिन बहुए से हम हारि जाइ छी, बहुए से हारि जाइ छी। देखलियै हुनका कते खतरनाक चलै से, की कहै छी? चलबे कर। डिमरलाइज ठुनका। होए पड़े नहि। चलू। चलू। चल, भऽ गेलै, चलै छै माय, गोर लगै छी। जाथिन। ठीक। देखियौ। चल। देखो, देखलियै केना कऽ जे छै से आयल आँय। यह पाइ के बहाना छलै। अहाँके हम की करियै, एके जगह 2000 रुपया रखने रहियै आ से कहलियै 500 रुपया रहतै जे होलीमे दुनू प्राणी किछु किछु आनि कऽ अथी कऽ लेबै, आ सेहो लऽ कऽ चलि गेलै। खेतै पीतै देश अपन। देखलियै सब्सक्राइबर बाबू जे केहन हमर बेटी जमाए लोभित रहै आँय, अयलै आ सभटा जे छै से लऽ कऽ गेलै। यौ, नहि कमेबै खटेबै तऽ ससुरारिके कते दिन आशा रहबै जे सास ससुर हमरा देतै तऽ ओहिसँ हम पबनी तिहार करबै, घर दुआर करबै? आ एना नहि होइ छै। अपना देहमे माटि लगाउ, काम करू जे आगे जे छै से तरक्की करब आ रङ्ग बिरङ्गके सामान जे घरवालीके सबके पूरा करबै, घर परिवार चलेबै। जे गलती हमर जमाए केलकै हन से अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बन्धु, एहन गलती कखनो नहि करब।